से से फटाका दे दो। अहाँ सब ले मैडम फुलझड़ी सब सेहो छै, देखै छियै फुलझड़ी अहाँ घर ई वाला ई वाला कथि करबी? ई वाला शीशी में राख देबै आ धरा देबै सुई सीन उड़ के। ए बुआ ई सब छोड़े के तोहर उम्र अभी नहीं भेलो, ले तोरा लिए छुरछुरी छौ, तू अभी बच्चा छी ना। ए अभिये ने फोड़बै, बड़का भ जेबै त हमरा डर लागत। बच्चा भ के बम फोड़बी? हां अभी तोहर उम्र नहीं भेलो हन। ई वाला के माय के ई देखी अभी तू बहुत बच्चा छी बुआ, तोरा लिए ई सब नहीं छौ। उ सब से हाथ पर झड़क जाय छै, छुरछुरी सब ले ना हाथ पे पकड़ के फोड़िए। अभिये न फोड़ब बच्चे में ना, ई बंदूक न होय है, ई बंदूक हमरा नमहर है त डर है खूबे। फटक्का से बढ़िया ई बंदूक के ओय में एगो फटक्का लगा देबी हाथो सब नहीं जरतो। न पहले हम ई लेब। हो फटक्का वाला ई छाड़ा जे है ना ऊपरे ऊपरे कइने है ई बच्चा। ई वाला मुर्गा छाप, सुन ना मुर्गा छाप कहलियो कि जे धिया पुता के जो फोड़े वाला फटाका होय छै से दहु। ई सब कथि करबी लक? न हम बम लेब। खरीद दियो, ई खरीद दियो, उ सब से हाथ पैर झरका ले। देखै छियै? हां देखै छी। नहीं लागी छाप छै, देखी त पर छाप है कई बच्चा के, ई बच्चा के फटाका भेले, उ सब सियान के भेले। हम ई नहीं लेब, ई नहीं फोड़े में निक लागे। कैला जीत कैले छी? ई बंदूक लेबी? ई बंदूक नहीं बोल रहे हैं आप वहाँ पे बैठ के बेचिए ना, खाली काहे हैं बैठ के बेचिए ना, तुम लोग भी झुक के देखोगे सब सामान ना, सामान पे फोकस करो ना। रेडी एक्शन। हां नहीं हम उ सब नहीं लेब, एमे से दे, एमे से ई तोरा ई सब दे। नहीं छौ ई ई ई बम पूर्व त यारो हमरा मार के रखि दे। जो हम नहीं लेबो त हम नहीं लेब, नहीं लेब। हमरा बच्चा छै, बच्चा जका फटाका ले आई सब सियान आदमी से कि फोड़। बाप रे ई सब ततेक नहीं आवाज करै छै जे कतेक 4-5 घर के बुझाई छै जेना सुन क देके तेना ना सब छोरा फोड़ैत रहे। इहा सब इहा फटाका सब फोड़े कर। तू बढ़िया ना त ई सब फटाका फोड़। ये हवा एना अहाँ सब कथि लगा रहल छी? अहाँ सब की लेबै से कहू ना। जुटे के सब फटाका में हवा लगा रहल छी, सब बर्बाद हो जेतै। रे गांव को त पैसा नहीं भेज दो बुढ़वा को त यारो सब पैसा लुटा देलक। बड़का बम, बड़का बम के दैया के दैया के हमरा त कुछ नहीं फुराई। बड़का बम नहीं छै, ई आलू बम छै। ए चॉकलेटिया एकरा कहै कन बुलेट बम, आलू बम कहै छै। ओ फटाका वाला बच्चा के फटाका से निकाल दो 2-3 गो। चल नहीं हमरा खरीद देबा त बच्चा वाला फटाका निकाल दिए। अहाँ अपना लिए फुलझड़ी नहीं लेबै? देखियो अहाँ के लिए स्पेशल फुलझड़ी मंगेलियै। जेना अहाँ फुलझड़ी जकाँ लागै छियै तेनाहिते एकरो जलेबै तऽ फुलझड़ी जकाँ पूरा ऊपर तक रोशनी जायत। की कहलियै औरत सब फुलझड़ी फोड़ै छै? हाँ अहीं सन सन के औरत सब के लिए ई सब फुलझड़ी मंगेलियै हन स्पेशल। हमरा ई खरीद दे ना। हमर बुढ़वा बड तमसा है तहि दुआरे। मैडम तमसा तऽ सब रहै छै ने, मगर डिब्बे वाली सब में जलेबै ना। तोरा पाइ देबऽ की फ्री में लै छियै? फटाका वाला हाँ कहू। ई दूगो हमरा त रात के घर में फोड़ लेबै। हाँ जेना अहाँ फुलझड़ी जकाँ लागै छियै तेनाहिते ई फुलझड़ी जकाँ छै। रे के दैया के दैया के छाड़ा त हमरा सनका के धो देते। रे बाप जते पैसा पठल त ओ त सारी उरी खरीद लेले, घर के सामान सब लेले। ना हमरा लेबो इहे फटाका। ले तोरा जे मन हो से ले। मैडम धिया पुता के ई बंदूक आ ई नागिन वाला बच्चा वाला फटाका सब खरीद लियो ना। अहाँ अपना लिए बढ़िया बढ़िया फुलझड़ी सब ल लियो ना। अहाँ तो बहुत फुलझड़ी जकाँ चमकै छी ना। बड़का बंदूक अरे जल्दी यहाँ से वीडियो निकालो। वहाँ खरीदेगा को बम लेगा को वो एक चीज को 10 बार रिवाइज नहीं होती, वो एक बार बोलता है। आप 10 बार एक एक को डायलॉग पूरी करो। फटाका वहाँ पर मतलब है ना। रेडी एक्शन। हाँ मैं ई बंदूक खरीद दे। अहाँ हाँ कहू। जे जे छोरा पसंद करै छै की करबै हम से खरीदौ। ठीक इहो वाला, इहो वाला एगो जे खरीद दहु। जा जा खरीद दो सब खाए नहीं। रेडी एक्शन। हां हो फटाका वाला। हां कहू। जे इच्छा रखै छै से फटाका द दहु। ठीक छै हमरा की लागे, हमरा त बेचे वाला दह। हां ई वाला भेलो, आरो एगो ई वाला दह, एगो ई वाला भ गेलो। हां आ ई वाला दहक, इहो वाला, इहो वाला पूरा डिब्बा की एगो? पूरा डिब्बा दहक ना, पूरा डिब्बा दी। देखि त के दैया के दैया बुझाई और और की लेबी बुआ? त ई सब मिला के अकेले फोड़ ले। बंदूक को लेबी? बंदूक के गोली दहक ना, गोली। ओ गोली दियो बंदूक के। रे रे गोली नहीं होय छै। हैया है देखी गोली एमे। के माई के माई ये गोली भेलै। ओ आई के खोले है, आई में लगा दे है। एना के खोल के आई में धो के लगा देबै तब चलैत रहे छै। देखियो पटाक पटाक करत रहत। अब नया युग सब एले हन ना, पहला वाला युग थोड़े देल छै। देखियो देखियो रे उ वाला फटाका नहीं लेते त बुढ़वा यार फोन करियो। दा या लेबै, या लेबै। यो दो दियो बुआ। हां हां आरो कुछ लेबे ना? अब उ गाछ के दा। गाछ नहि छै बुआ, ओ फुलझड़ी छै। उएह दाग न। कए गो दऽ दियौ? की करबै, केहन ई सब भऽ गेलै से नहि जानि। करम जरुआ सब देखी तऽ बेकार हमरा। सबो दऽ दियौ। हाँ भऽ गेलै, आब छोड़ दा, चल ना जल्दी फोड़बै आइ। ई तऽ के ई फटाका सब तऽ के ना देख, आइ फोड़बै आइ घर पर। लाबा लाबा लाबा, पैसा जोड़े दे ने पहिले। ए जोड़ला जोड़ला, कोनो हम चोरा लेलियऽ तोहर की? कते पाइ भेलै? 450 रुपया दियो। के दैया के दैया, देखली देखली 450 रुपया कहलकै से 450 रुपया के हम पटाखे खरीद लेलिए। झूठे कहू गे, और कम झूठे कथी कहतै? कहाँ गेलै एगो दू सहिया के नंबरियो छलैया, सेही में देने छलियै। भऽ गेला तोहर? हाँ भऽ गेलै। अला 400 रुपया। पटक्का फोड़बै। फेर आबैत रहब मैडम, अहाँ अपनो लए फुलझड़ी सब लऽ जायब। अच्छा ठीक छै। छठो में रहबाक ना? छठ हाँ में छठि तक रहबै। हाँ, हम कार्तिक छठो में पूर्णिमा तक। अबै। चल चल ना, उनते बेचे वाला सब छै। आबै जाय जाओ, लिए जाय जाओ, फटक्का लिअ, फुलझड़ी लिअ, बंदूक लिअ, आबै जाय जाओ।